साला ई घास सब धान ओहि बुझाइए रोपलियै धान, अब तो घास होइ छै, जेना घासे रोपने रहियै, परेशान कऽ के धऽ देने ये। आ जन कतऽ भेटै छै आइ कौल, कतबो घी मलिदा दियौ आ खुशामद करियौ तऽ थोड़ी नहि अबै छै। यौ भैया, केना भऽ गेल छह? कमौटी? नहि कऽ रहल छै, देखियौ ने, असगरवा लोक कते करबै जे सकै से छै तऽ करै। हौए, घास सब लेकिन भऽ जाइ है, सुन ना। घास है कि बड्ड घास है बाजी। हँ। तऽ अकेले छै, जन राखि लेबऽ के चाही कि ना भैया? जन कतऽ भेटै छै मर्दे, जन कहै छियै कतऽ मिलै छै जन? हम अपना खेत में तऽ जन लगा के केलियै। अहाँके मिलैए नहि यौ, हमरा सबके तऽ जनो नहि टेरैए, बुझलियै? हमरा सबके टोलामे ए जन आयत हतेरी नहि पूछू। अच्छा, तऽ खाना पीना भऽ गेला? यौ, खानाके की कहू, कलौके बेर भऽ गेलै, अभी तक जलखै लऽ कऽ नहि आयल छै मुगिया। आब घरमे कतऽ थबकि के बैठल है, की करे हम की जाने गेलियै। अबै नहि। तब ने ओकरा हम किछु करियै, भूख से प्राण दै लए करियै। देखियौ, एहन टंटलापुर गाम है। अरे दिन कटहिया कतऽ रोड। से कतऽ गेलै, अखनी थोड़ी तू भूखले छ। आब की कहियऽ, आ जेबै तब ने ओकरा हम कहैत। आब कहने तऽ छलियै सबेरे अबै लए, अबैत होतै की। अच्छा ठीक है, तू एना कर। की? अखन दिन खसल जाइ है, तू आराम से जे छै से ताबत कमौटी कर, हम जाइ छी, यदि भौजी अबैत होतै तऽ जल्दिए पठा देबै। अच्छा होतै, जा। भूख हमरा से तऽ खेत में पूरा भऽ प्राण गेलै। निकलै लए करियै। हाँ। अच्छा ठीक होतै, है। जा जा जा, कनि कहियऽ। ए, हमरा आइ भऽ गेल ने, आब जाइ छी हम, तऽ कखन कहाँ नहि खै जाइ छी हम, बजा कऽ आनि दै छियौ। अच्छा होतै, जा। होतै सबटा पुराइए ली। हाँ। ए सब आइ केना मशीन थोड़ी ने छियै, धीरे धीरे जे सकै छियै करै छियै। आ जेहने हमरा ई दुपहरियामे टटेने छै ने, राम कसम हेतै तऽ सारके हम देह उजाड़ि देबै, सार बेटीके हम। आइ ओकरा हम बाप से हम बियाह देखा देबै। जेहने हमरा जेहन रौदमे टटबै छै ने, भूखे मरि रहल छै, अखन तक नहि लऽ कऽ आयल है ओकरा, तऽ आइ हम अबौ ने पहिले। दैया के दैया, आइ कते लेट भऽ गेलै जलखै लऽ जायमे, मारि देतै मरतै भाइ, एते रौदामे भुखले हेतै, कते गाय फोड़ैत होतै। गर्मीसँ तऽ मन व्याकुल भेलै, हमहूँ तऽ भूखले छी, आ घर पर घरो वाली नहि है जे कहबै खाना बना देवला। एना करै छी, हे भौजी अबै है, आबै एकरे से खाना खा लै छियै आ टटबै छियै सारके। भौजी। हाँ बौआ। हे, कतऽ हकासल प्यासल जाइ छी? देखू ना भैया, खेत में है। हाँ, हाँ। बहुते देर भऽ गेल, जलखै नहि खेने, मारते हमरा, जल्दी जाय। ए धरू आ भौजी। कथी? चिंता नहि करू अहाँ, धरू ना। कथी ले? अरे भैया छलै एकदम फाड़ि भेल। ओ। एते गर्मी में रौदा छलै माथ पर लागल, आ कहै छलै भूखे मिर्गी जकाँ छरपटाइ छलै। तऽ हम जाइ छी ने, हमरा लेट हो। नहि, सुनू ने, पहिले हमरा से देखल नहि गेल भैया के दुख। हम कहलियै जे भैया एहन में कमाई है, भूखले कमाते धन के बुझू भैया के भाग छलैया जे हमरा घर से हमरा लागी खाइके चलि एलै। हम कहलियै हम तऽ अखनी जे है से भूखलो रहि सकै छी, आ ई तऽ सरपटाई है। हम अपन खा के जाकऽ खुआ देलियै भात दालि तरकारी सब। हाँ साचे बौआ? हाँ। के दैया के दैया, बहुत निमन केलिए, हमर हमर घर वाला के पेट अथी भर देलिए। हाँ, ओही दुआरे बैठा लेलियै, खुआ देलियै, आब बढ़िया से खुआ काम देलियै करैया। ना? अब काम करे है। हाँ। तो ये बौआ कथी करी, अब जाइए कि नहीं जाइए? जायब ना, कखनो जायब ना, ओना हमहूँ भूखले छी भौजी, की कहू। अहूँ भूखले छी? अब खाना खिया देलियै तऽ कतऽ से खेबै? के दैया के दैया, तो सुनू ना। अहाँ तो हमर घर वाला के खिया देलिए। हाँ। अब अहाँ अहाँ ई खा लू, अब ओना ओ ए। नहीं खैते, एक बारी खा लेलकै तऽ कते बाजी खैते ओना ओ हाँ, दिन में आब एके ओ बारी नहि खाइत, आब खाइ तऽ ढेकरैत होत खेत में। हाँ। हाँ, लाउ, जे है से है, अपन हबर हबर खा ली। खा लो, अहीं खा लो। भौजी हाथ के खाना बहुते नीमन रहै है। हाँ से तऽ हाँ, इहो कहैत रही। हाँ। हाँ। हे, अहाँ जाओ तऽ अहाँ बहुत चीज के टेंशन नहीं करब। अरे भैया आब एकदम नरम भऽ गेल होते, कैला तऽ भूख में ने लोग तमसाइ है। हाँ से तऽ हाँ, हमरा तऽ बड़ डर होइ छल कि आइ तऽ हमरा चरसा नापि देतै ई। नहीं, लेकिन नहीं। अहाँ खिया देल, हमरा बचा देलियो धन के। हाँ, हम खिया देलियै आ अखनी अपनो खाइ छी। हाँ, खाओ खाओ। अरे बड़ा बढ़िया बनेने छी बौआ। नीमन है ना? खाओ खाओ। अहाँ एते नीमन केना बना लै छी भौजी? जेना सब बनेबै तेना बना लै ता नहि रे, अहाँके जहिना सुंदरता है तहिना खाना के स्वाद है। आउ ने बौआ, बड़ तारीफ करै छियै। भौजी, अहाँ नहिरा उहिरा जाइ छी कि नहि जाइ छी? कहाँ गेली बौआ, ई जाइ नहि दे है, कहे हम खेत में काम करै छी, तू हमरा खाना उना बना के खेबी तऽ नहिरा चलि जेबी तऽ के खिएतौ? ई जाउ खेत पर आ जखने कुछो तमसा कऽ बोलल तऽ खूब कहूँ गड़ी आबे, हमरा नहिरा दा, ओते काम करते लोक दे तऽ कारी भऽ गेल छी केहन। से तऽ है, कारी तऽ भऽ गेल छी, की करी आब, बियाह शादी भऽ गेल, एहने जिंदगी है, कथी करब। जे बियाह कऽ के आयल रही अहाँ एकदम एना जकाँ झलकी, शीशा जकाँ। से तऽ है। आ आब ओते काम करते लोक, आइ काल्हि के महिला नहि ने काम करे है। से तऽ नहिए करे, आब गाँव घर के छी, कथी करे। हमर सबके कनिया के देखियौ रे, 7 दिन पर नहिरा पठबै छियै। हाँ। हाँ, नबके साड़ी पहन के जाइ है। ए जहिया जाए तहिया नबके पहन के जाए है। हफ्ता में एगो नबका किने दै छियै। हाँ बुझली, हम जल्दी जल्दी खा लै छी, हमरा फेर जाय के है घर, बुझलियै? अहाँ जेना खाइ छी ने तऽ अहाँ जेहन तरीका से खाइ छी हमरो मोन होइत रहे खाइ के, ललची आ जाइ छी। हो ने एक दिना नौता दिअ आ घरे पर दुनू गोटा पर दुनू देवर भाउज एकटा थरिया में बैठ कऽ खा लेब। हाँ, भैया। हम्म? आ भैया आ बहिन। भैया बहिन सब अपन सोचतै ने। के नहीं के नहीं, हम अपन घरे वाला जरे खाइ छी, दोसर जरे नहीं खाइ छी। ओना हमर घर वाला तखन तऽ अकेले खा लेलकै, ओना हम खेत में लाबित रहै छी जलखै तऽ दुनू गोरा संगे एकेटा थाल में खाइत रहै छी। हाँ। हाँ, ताहि ला हमहूँ नहीं खा के आयल छलियै, आब कथी करू, खा लेलियै हम। भऽ गेलै। पानी द पानी। ले लू पानी, लू पानी लू। भौजी, तऽ थरिया अहाँके धोबऽ पड़त अत्ते। हाँ तऽ धो लेबै ने, सब दिन तऽ धोबे करै छियै। हाँ। तऽ एना करू ने, ई थरिया सब ओतै धऽ लै छी, धऽ दू आ उम्हर से वापस घुरबै ने तब हम लऽ जायब। रे भौजी, अहाँ कैला जाइ छी ओनी? गेदरे। भैया खा कऽ टन छै, अब अहाँके कहियो ना खाना जे है से खाइए लेली, तब जाकऽ थरिया धोब, घरे चलि जाय। ओ तऽ धोबे करबै, आब एते दूर आयल छी तऽ एतने नजदीक में जाके मिलबै नहि, बिना मिलले थोड़ी ने जेबै से ए हम। भौजी, अहाँके हमरा पर विश्वास नहि होइया? केहन अरे आदमी छी? बौआ, विश्वास के बात रहे, विश्वास तऽ अहाँ पर हमरा बहुते है, लेकिन हम अपन घर वाला से मिल लेबै, एक दिन नहि मिलै छी तऽ केना दू लगैत रहे कि बौआ जाइ छी हम। सुनू ना। ल जी लियौ। अरे कैला जाइ छी? जाउ, अपने जबै तऽ बुझबै। रे किरदानी तऽ कऽ लेलियौ। एहनो कोनो आदमी भेल बहिन पर, लोक बहिन के भूख से मरि रहल है, एकरा सबके बहिन समझ में नहि आबै कि लीला लगा के रखि देने छी मोगी। जा, अहाँ चलि एलियै? चलि जेबै तऽ की करी, यहाँ यहाँ टाइम चाहबै के है फिर गिलास हमरा को चीज नहि छै। हम तऽ चलि आयल छलियै। जब तोरा हम कहलियै भोरे तू कल लोक अबिहे तऽ कथी करै छली तू घरमे है, कथी करै छली? हम तऽ आयल छलियै। चलि तऽ मुँह मुँह देखबै एलही, मुँह देखबै हैं, मुँह देखबै तोहरा, हम भूख से मरि रहल छियै, तोहर बाप करै छलो काम होतै तखन से। तऽ खाइ नहि अहाँ? कथी केलियै हैं? तोहर भाई सब आनि के देने, तोहर बाप देने खाइ ले देले, कथी केलियै? ओ कलुआ कहै छलै कि अहाँके हम देली खाना। कलुआ? कलुआ के तो तोहर कोन सा कलुआ कहलकौ हैं? के कथी कहलकौ तोरा हम खेली रखे? ओ एक हमर जलखै लेके आबै छलै, भात दाल आ भुजिया। बुझै छै मोगी तोहर नौटंकी। यौ सुनू ना, सचो कहै छी, हम लऽ के आबै छलै, ओतै रोकि लेलकै ओ कलुआ। भूख से पूरा देह तरतराइए, फकफक करै छै, एकरा तऽ खाली कलुए आ बलुए अलुए से मतलब रहै छै। ई हमरा झूठ नहि बदल आबै के छलै तऽ कहि देती ने जे हम घरे आबि के खैतियै नहि। झूठ बदल की करे फुटा चंटा। तू झूठ नहि, तू झूठ बाजै छी, तू लइए के नहि आयल छी। गोर तऽ कहाँ ओलली तऽ कतऽ रखली? रखली कतऽ तू? कतऽ रखली? क्या खेलकै? ओ कलुआ खा लेलकै। काम करियो हम आ खेबी तू बपैया सबके। ओ कहलकै, "आ, गे, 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 गे।" तू ककरा देली कहले हैं? ककरा देली कहले? पढ़ देलकै आँय? चित्रा। और हम तोरा खतबो हैं? तब तोरा हम कहने रहू सबेरे आबिहे तू लके चलके खा ले, ई 2-3 बाजि रहल जखन तक तू लकने एलही, कथी कोन लीला करै छली ए लीला वाली? ओ कलुआ के हमरो बात सुनू ना, ओ कलुआ के निकल गए, भैया के बहुते भूख लागल छलै, भूख से रौदा से उ बेहोश भऽ गेलै, के खिया देले। अरे सार तू ओकरा तू कहिया दऽ देलही ओहि सार के? तऽ हम ओकरा तऽ हम सार के खत्मे कऽ देबै हम। ओने कहले के हमरा नौकरी करो। तो हमरा बाप पढ़ै कि ओकरा बाप पढ़ै? सार तू सार तो फटा है सार। हम खाली साचो कहे दो। साचो कहै छै। चल तोरा हम घर में देखै छियौ, तोरा हम बाप से बियाह देखै छियौ। सरवा के तऽ चोट्टा के तऽ हम है।